सचिन झा अहाँ सबके गोर लागै छी, प्रणाम करै छी। अहाँ सबके नव चैनल सचिन झा मनपुर बिहार के सब्सक्राइब करू, लाइक करू, कमेंट करू। और एहि टॉपिक पर आइ अहाँ सबके देखा रहल छी, महादेव के दर्शन करवा रहल छी। अहाँ सबके कनिको नीक लागत तऽ सपोर्ट करू। सोमवारी के चौथा दिन छठि और अहाँ सबके दृश्य देखायब। जय मिथिला, जय मैथिली, जय जानकी, जय विद्यापति। हम सचिन झा अपने सबके गोर लागै छी। अहाँ सबके कनिको वीडियो नीक लागत तऽ सपोर्ट करू और अपन मिथिला मैथिली के एनाहिते सपोर्ट करैत रहू आ हम एनाहिते अहाँ सबके दिलसँ सपोर्ट करैत रहब। धन्यवाद।